अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। काल्हि उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा बिहार में पेट्रोल, डीजल आ गैस के कमी पर एकटा पैघ बयान देलनि। ओ कहलनि जे राज्य में ईंधनक कोनो कमी नहि अछि। सरकार स्थिति पर नजरि राखि रहल अछि आ कोनो तरहक समस्या भेला पर तत्काल कार्रवाई कऽ रहल अछि। विजय कुमार सिन्हा इहो स्पष्ट कयलनि जे सरकार ईंधन के कालाबाजारी पर बारीकी सँ नजरि राखि रहल अछि। ओ अधिकारी के हिदायत देलथि जे जँ ब्लैक मार्केटिंग के कोनो शिकायत आबि गेल तऽ तुरंत कार्यवाही करैत। ओ कहलथि जे सरकार कोनो हालत में आम जनता के शोषण नहि होबऽ देत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मिडिल ईस्ट के हालात पर फिक्र जाहिर कयलनि। केरल में एकटा विशाल जनसभा के संबोधित करैत प्रधानमंत्री मोदी कहलनि कि वेस्ट एशिया में जे किछु भऽ रहल अछि ओहि सँ अहाँ सबके चिंतित होयब बहुत स्वाभाविक अछि। हमर लाखों भाई बहन ओतऽ काज करैत अछि। जखन हमर कोनो देशवासी संकट में पड़ैत अछि तऽ हमर सरकार ओकरा सुरक्षित बचाबे के लेल पूरा ताकत लगा दैत अछि। आजुक भारत अपन नागरिक के संकट में असगर नहि छोड़ैत अछि। आइ सेहो हमर प्रयास अछि कि युद्धक हालात में फंसल भारतीय के सुरक्षा आ हर संभव सुविधा भेटय। सभापति ओम बिड़ला के खिलाफ अविश्वास प्रस्ताव पर चर्चा के दौरान केंद्रीय गृह मंत्री अमित शाह लोकसभा के संबोधित कयलनि। ओ कहलनि जे ई कोनो साधारण घटना नहि अछि। लगभग 4 दशक के बाद एक बेर फेर लोकसभा के अध्यक्ष के सामने अविश्वास प्रस्ताव आनल गेल अछि। ओ कहलनि जे अविश्वास प्रस्ताव पर चर्चा के निर्धारित समय 10 घंटा छल, मुदा चर्चा निर्धारित समय सँ बेसी समय धरि चलल। अपने के जनतब दऽ दी जे सत्ताधारी दल आ विपक्ष दुनू के दिस सँ एहि पर चर्चा लगभग 13 घंटा धरि चलल आ 42 सौ बेसी सांसद एहि में भाग लेलनि। अमेरिका, इजराइल और ईरानक जंग केर आइ 13म दिन अछि। दुनू दिस सँ लगातार एक दूसरा पर हमला कयल जा रहल अछि। ईरानक सर्वोच्च राष्ट्रीय सुरक्षा परिषदक सचिव अली लारिजानी के कहब छनि जे ईरानक लोक अमेरिका के धमकी सँ नहि डराइत अछि। ओ कहलनि जे पहिने सेहो कतेक ताकतवर लोक ईरान के खत्म करबाक कोशिश कऽ चुकल अछि, मुदा ओ सफल नहि भेल। एहि बीच अमेरिका के कहब अछि जे ईरान पर आब सबसँ पैघ हमला होयत। नौकरी के लेल जमीनक मामला में लालू प्रसाद यादव के याचिका के बाद दिल्ली हाईकोर्ट एहि मामला में सीबीआई के नोटिस जारी कयलक। हाईकोर्ट में अगिला सुनवाई 17 मार्च के होयत। सहरसा जिला के सिमरी बख्तियारपुर प्रखंड के अंतर्गत मटेश्वर धाम कांठो से गणेश भगवानक प्राचीन प्रतिमा बुध दिन माटि खोदैत काल भेटल। ई मूर्ति 7म 8म शताब्दी अर्थात पूर्व पालकालीन थिक। 4 साल पहिने एतय सूर्यक दूटा प्रतिमा सेहो भेटल छल, जकरा मटेश्वर धाम मंदिर परिसर में राखल गेल अछि। Indian national trust for art and cultural heritage INTACH Bihar state के को कन्वेनर डॉक्टर शिव कुमार मिश्र के अनुसार ई सब मूर्ति ऐतिहासिक एवं पुरातात्विक महत्व के अछि, जकरा सुरक्षित एवं संरक्षित कयल जबाक चाही। स्वास्थ्यक प्रति जागरूकता बढ़ेबाक आओर लोक सबके बेहतर चिकित्सा सेवा उपलब्ध करेबाक उद्देश्य सँ पारस एचएमआरआई हॉस्पिटल पटना आ अलीनगर विधानसभा केर वर्तमान विधायक सुश्री मैथिली ठाकुर के संयुक्त तत्वावधान में एक दिवसीय निःशुल्क स्वास्थ्य शिविरक आयोजन बेनीपुर बजरंग बली स्थान कोरथा आ महावीर चौक घनश्यामपुर में आयोजित कयल गेल। एहि शिविर में 2500 सँ बेसी लोक विभिन्न रोग सभक जांचक संग संग विशेषज्ञ चिकित्सक सब सँ परामर्श प्राप्त कयलनि। बिहारक राजधानी पटना के साइबर पुलिस एकटा दवाई केर कारोबारी के गिरफ्तार केलक अछि, जे अपन फर्मक बैंक खाता साइबर अपराधी के किराया पर देने छल। मात्र 6 दिनक भीतर एहि व्यवसायी के खाता सँ कुल 81 लाख के संदिग्ध लेन देन भ गेल, जाहि सँ हुनका भारी कमीशन भेटल। आब ई व्यवसायी सलाखक पाछू अछि आ जांच कतेको और राज्य में पसरि गेल अछि। गिरफ्तार व्यवसायी के पहचान अनिल कुमारक रूप में कयल गेल अछि। रहिका प्रखंडक मलंगिया गाम के निवासी एकटा साधारण किसान शिव प्रसाद सिंह के बेटी श्वेता कुमारी बिहार पुलिस अवर सेवा आयोग पटना द्वारा आयोजित परीक्षा में प्रवर्तन अवर निरीक्षक परिवहन विभाग के पद पर चयनित भ क अपन गाम, प्रखंड आ जिला केर नाम रोशन केने छथि। धरती पुत्री मां जानकी केर प्राकट्य दिवस समारोह विद्यापति सेवा संस्थानक तत्वावधान में अगिला 25 अप्रैल के धूमधाम सँ मनाओल जायत। संस्थानक प्रधान कार्यालय परिसर में प्रातः काल मां जानकी केर प्रतिमा के शास्त्रीय विधि सँ पूजा अर्चना होयत। एकर बाद मैथिली दिवस समारोहक भव्य आयोजन कयल जायत। ई निर्णय बुध दिन संस्थानक कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर बुचरू पासवान केर अध्यक्षता में आयोजित बैसार में सर्वसम्मति सँ लेल गेल। मधुबनी जिला के झंझारपुर प्रखंडक नरुआर गांव के निवासी स्वर्गीय शिवकांत झा एवं प्रमिला देवी के ज्येष्ठ पुत्र डॉक्टर अनमोल झा के वर्ष 2020-21 के लेल संस्कृति मंत्रालय भारत सरकार के दिस सँ मैथिली में वरिष्ठ अध्येता फेलोशिप प्रदान कयल गेल छल, जकरा डॉक्टर अनमोल झा द्वारा ससमय पूरा कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।